कखनो अंगना निचेन से ई नहि रहए दै छै। ककरा कहै छी की भेलो गो, कथी लऽ लगै छौ अंगना में सब दिन? आ एकोटा काम नहि करै छै, सब माये करै छै। पुतोह तर बैस कऽ देखलो, वएह हम साउस तर की बसलियै गे, पुतोह तर बसै छियै। बुझलियै। पुतोह तर दुख काटै छियै हम। माया लगल उठना चाही तहिने रोकबै गे। सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। छौड़ा के कोन लौल लगल रहे उ पुतोह जे रहे हमर दुलारी। हे भगवान, हे दिनकरवा, कोन हमरा कपार में बेटा के हमरा सटि गेलै। हे दिनकरवा, की करबै? राज राज के दुख छै हमरा। कहियो अंगना घर में खर्रा बड़ै लए नहि दै छै, कहियो एकटा टहल के दुख नहि दै छै, कहियो नहि। जहिया से कए के लाभ लगै तहिया खटैत खटैत हमनी खटरी बनि गेल। की करबै? लोग दुनियामे कहै छै कि जे सास ससुर अथी पुतोहुसँ सुख करै छै, लेकिन हमरा सासे हमर पुतोहुए सुख करै छै, हमही दुख काटै छियै। की करबै? दुलारी पुतोहु जे रहै ने, कोनो साब एक लोटा पानि दे, एकोटा खर्रा बहिन हमरा कहियो ने छुबऽ देलकै गो गो। दिलमे वएह ढुकल रहो बाबू। छौड़ा गेलो ओना से कोन का हीरोइन उठा कऽ आनलक। हँ माँ, नीके छियै। तू केना छी? हँ, सब ठीके छै। अच्छा, हँ, बुढ़बो बुढ़िया ठीके छै। आ एकोटा काम नहि करै छै, सब माये करै छै। नहि करऽ पड़ै छै काम। हँ, आ ओ घरोवला नहि करऽ दै छै काम। सब नीके छै, सबटा काम माये करै छै। हँ, खेलियै? तू खेलियै? पुतोह तर बैस कऽ देखलो, वएह हम साउस तर की बसलियै गे, पुतोह तर बसै छियै। बुझलियै। पुतोह तर दुख काटै छियै हम। नहि करै छी काम, हमरा देह मे ओते दम छै हम काम करबै? दुश्मन कहियन पुतोह नहि दिया गो बाबू गो, सात घर दुश्मन कहियन पुतोह नहि दिया गो। ले बेटा राखै छी अपना माँ। से दुख उठा के लेलको हमरा कमार माँ पर बोलबै देलको। छलै, राखै छी, राख। हमर बेटा एते दुख देलको हमरा। उ पुतोह रहिते तऽ एखन कहियो झाड़ू नहि पकड़तियै हम। हमरा की सब पुतोह धर्म हम की बैसतियै जे हमरे उ नीकसँ राखै देवता नहि। की करबै? हमरा तऽ घरो बाहर करऽ पड़तै। कतऽ से जे फोन आबै छै तऽ कथी लए एते कुछो बजनाइ जरूरिये छै हिनका? बजबै नहि तऽ केना करबै? भरि हमरा दिना सुनलकै ने फोन में बजै छै दू दिन सँ। तऽ की करबै? हम चुप रहबै? तोरा माँके डरसँ चुप रहबै हम? तऽ फोन नहि, फोन जब बुझै छै तऽ हमर फोन आबै छै तऽ फोन में नहि बजै छै, बुझलखिन ने? की? हमरा बड़ तामस लगै छै। ई गोसैया ने हमरा ई एते दुख गोसैया ने, देलकै। गोसैया। हैं? ई छौड़वा हम रहते कहै दुख छै देलकै बड़, हम हमरा। कहै छै बड़ नीक छै, किया केहन नहि का फतुरनी उल्टे बकरी। एते राग तोड़ि कऽ काम करै छै, उल्टे हमरा मुँह में सरासर जवाब दै छै। लग में चलि आबै छै जे आब ओकरा की करबै आ नहि करबै। तऽ जवाब नहि देबै, कथी करबै? जब हम फोन करै छियै तऽ डिस्टर्ब करैत रहै छै हर समय। केहन के हमर टांग अड़बैत रहै छै। साउस नहाइत केहन के मुँह लए चलि आबै छै, एकदम अन्ना कए कऽ जे आब हमरा गीड़ लेतै। हैं? कोनो मारलियनि हिनका जे ई एहन मारतै बजै तब छथिन? लोक कहतै तू तऽ मारै छै कि कोन गजन हमरा करै छै। सेटा हे ईश्वर युगला छै दिनकर बाबा, वएह सब जानै। बुझै छै याद दिनकर बाबा। और कोई नहि हमर दुख बुझै छै। कोइ नहि बुझै। जब फोन करै छै कनि शांत नहि रहै छै, हल्ला करैत रहै छै। एकटा अंगना की बाहर लगल तऽ केहन गेलियै हमर? दुनिया के उठा के कपार पर हमर सासू जी आबै छै फोन करैत, डर से हम चुपुक भए जेबै। हमरो बाहरल छनि, एतबे आधे अंगने बाहर इएह में एकटा काम घरो आर नहि बाहरल छै, एतबे में काम करे में हल्ला करै छथिन। लाबे नहि करैत, हम अपने करबै। केहन ढीठ हल्ला नहि करैत जाइत। हैं, तब कहै छै कोनो बेजा जे हम जकरा एतबे आँखिमे हम एतबे कहै छी काम नहि करथिन तऽ चुपचाप बैसल रहत, हम अपने काम कर लेबै जाइत, लेकिन हल्ला नहि करत। हमरा फोन आबत हमरा डिस्टर्ब नहि होना जकरा चाही। लाज है तकरा डरो छै, एकरा डरे ने छै जे आ हमरा कोना जाय गेलै हे? नहि छै डर। राम गलन जे रे। डर एकरा रहितियै देहमे तब ने। अरे पाइनो ए रहितियै। कथी के तो हम फटिया पढ़ा लगै छी रामायण, कथी के भागवत बाँचऽ सुथनी लगै के या छी? अल्हुआ के या सुथनी के आ बापा हुड़िया के जवानी से बुढ़ारी तथी हमरा एकदम से सोध के खा गेलै। बड़ा बुढ़- कहियो कहै छियै अंगना एक दिन नीचे न रहतै। अते दिना असगर खटै छलै तऽ कहै छलै बड़ राज काज करै छियै। हैं, आ एखन ई दू पुतहुओ लाबि देलियै हे तऽ कम से कम एक रति बजनाइ भुकनाइ। महाराज पुतहु तऽ बाप रे झाड़ि कऽ चारू जिला से एबै नहि हेतै बहारल। जिंदगी भरि तऽ वएह तोहन और पर करेलही है, आब नहि हेतै ख्याल, बिसरि गेलियै हे। ए नजा धजा कनिया छै, छोट मे बियाह कए कऽ लाबलियै, आब एक रति दुलारुए भए गेलै। जा सकै छियै तऽ कर ने। दुलार वएह कहि कऽ तऽ एहि कपार पर चढ़ि कऽ या बैठ की कऽ माथा करबै मारजौ। हम तू जीबे कते दिन करबी आँय? अरे मरै पर तऽ कबर कैसे देने छी जा सकबै से एकटा एकटा बेटी पुतोह हमर बेटा पुतोह हमर नहि बनतौ तऽ केना करबी आँय? गामे गामे भीख मांगना फुरबी से हेतौ। एहिसँ नीक तऽ भीख मांगि कऽ खेतियै से बढ़िआँ रहै जे देहमे आराम हेतै। दुनिया के रीति रिवाज देख कऽ आइ हम अपन एकदम से प्यार पर खड़ा भेलियै ये आँय? कखनो अंगना निचेन से ई नहि रहै दै छै ककरा कहै छी की भेलो कथी लऽ लगै छौ अंगना मे सब दिन अरे 2 मिनट मे 2 मिनट मे एकदम से एकरा कते बलस पेटर भए जाइ छै। की भेलो तोरा गे? कथी लए एना माय केने रहै छी मुँह कान के तू गे आगे? दू के भेल है। तोरा बुझै बेमारी छी भेलै। अंगना घर मे एकटा पुतोह छै गे लव धव आ तब ये दिन राति हर हर खटखट करबी तऽ ओ बसऽ सकतै एहिठिना गे? हम हर हर खटखट करै छियै? तऽ के करै छै? कथी लए उठै छौ से हमरा कह तऽ, तोरा काम कोन छै अंगना मे गे? कान ल कान जा कान ले ले मारलक है कोई। तोरा आरके तऽ तते माय के भावंश पसारै छी ने जे कहबो तऽ कहबो की। हेरो। एक गुण ऊ करै छै, दुई गुण ई करै छै। हम अंगना मे लोग नहि छियै? एगे, तोरा के कहै छै लोक नहि छी? तू कहियो बुझै छी लोक के बात के? अंगना घर एक रति बहारै छी माय के, तू ओहिसँ ऊपर कथी करै छी? हेरो कोई। 4 दिन के बाद में नहि बैठबै हम। बैठ 4 दिन के नहि। बाद में नहि हेतै काम, नहि करतै ऊ? आँ? होना चाही काम के। बैठ न कहै छियौ। काल्हि देखलियै, परसू देखलियै, कते हम ई करबै? 6 महीना एलो जलवा रहै छै, माटि के तरमे उगतेबे ने करै छै आ तू 10 दिन भेलै तही में उगता गेली। अपने बाप जब बजतै नहि तऽ पेट मे दाना नहि गलतै एकर। सब कोइ तऽ हमरे उपजल छै, सब कोइ हमरे कहै। मानो मन चाउर कुटा कुटा के लाबि के घर में दै छौ, खाइ छी, सबके पचै छौ। एकटा बात ककरो कोइ पचबऽ नहि सकै छी। मुँहे लगल उठना चाही तहने रोकबे गे। अखनी ओकरा सिंह पकड़ि के मरखा बनेबै, ओकरा से मुँह लगेबी, मुँह छूटल भए जेतै। कहियो गोदाम तऽ हँ दुइटा काम अखनी तू करे वाला छी, तोरा कोनो आंग समांग भए जेतै तऽ नहि करतै तऽ वएह करतै। सौंसे के रातिमे जाबऽ करे वाला छी ताबे ने सुख करै छै कोइ गे। पर घर बेटी छै, केना राखबी, केना रहतै? हम ही सुख करबै, वएह सुख करतै हमरा। हे गे, तोरा आगू में सुख नहीं करते जब तक तू खटे वाला छी, करे छी, ओहो ने महसूस करते। सौस करे छै, हम आराम करे छी। 4 दिन तोरा बोखार लागि गेल रहो तऽ के के आबि कऽ के देलको? तोहर बाप आयल रहो करे, लेकिन ओए वएह ने कनिया कथी छै। लए हमहूँ कहै छी तऽ हम ओकरे कहै छी। की कहबै रे, घर में उड़ी बीड़ी लगा के छोड़ देलकै, कहियो 2 सेरा 2 पैसा नहीं हुआ देलकै ये। भोरे जे बहरै छौ तऽ साँझ के आबै छौ, भरि दिन अंगना के हम बुझै छौ की तरीका छौ, की बात छौ। बाहर नहीं है, छुपै छाप रो हम छियै ने, छुपै छाप देखै छी ने तू। आब एको दिन कहियो ने बजबै। नहीं बजै के कोन बजला से की है? जहाँ जहाँ कहतै सएह सएह करबै। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि अब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहैत छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।